अहाँ सबके स्वागत अछि। आइ अहाँ सब लए बनाबऽ जा रहल छी सलाद झक्का। ई झक्का बहुत ही स्वादिष्ट आ पौष्टिकसँ भरपूर छै आओर हर मासमे बना कऽ खा सकै छी। सलाद झक्का बनाबैके सामग्री: प्याज 1 कप, गाजर 1 कप, मुरई 1 कप, उसनल आलू 1 कप, खीरा 1 कप, धनिया पात 1 कप, हरियर मटर 1 कप, आधा कप तिल भूजि कऽ कूटल, 4-5 टा हरियर मिरचाइ, नेबो, लाल मिर्च पाउडर हाफ चम्मच, नून 1 चम्मच, हल्दी हाफ चम्मच, मेथी हाफ चम्मच, सरसों के तेल 4-5 चम्मच। एहिमे हरियर सलाद सब हम टुकड़ा टुकड़ामे काटने छी। अहाँ अपन हिसाबसँ बड़का छोटका चौड़ा या भुजिया जकाँ काटि सकै छी। अपन आवश्यकता हिसाबसँ कम बेसी सेहो। 5-6 रङ्गके हरियर सलाद सब लेने छी। अहाँ एहिसँ बेसियो दऽ सकै छियै, एहिसँ कमो दऽ सकै छियै। आओर फोरन देबैके लेल सलादमे मिरचाइके मेथीके फोरन देल जाइ छै, तऽ फोरन दैके लेल एकटा कढ़ाइ चाहे पेन गरम कऽ कऽ एहिमे तेल, मिरचाइ आ मेथी दऽ कऽ फोरन बने। जाबे पेन गरम होइ छै ताबे सब सलादके एकटा बड़का बाटीमे निकालि लै छी। सब सलादके एकटा बड़का बाटीमे धऽ देलहुँ हँ। इम्हर पेन से गरम भऽ गेल, एहिमे 3-4 चम्मच करूके तेल देलियै। याद राखब, एहिमे सरसोएके तेल देबाक छै। फोरनके बेसी पकेबाक नहि छै, जरेबाक नहि छै, ताहिके लेल जे छै से कनिके तेल गरम हुए ताहिमे मेथी दऽ देबै। मेथियोके कारी नहि करबाक छै, कारी भेला पर एकर स्वाद खराब लगै छै, तऽ लाले रहऽ देबै। आ लाल जखने भऽ जायत आँचके बन्द कऽ दै छियै। आँचके बन्द कऽ देने छी हम। एहिमे लाल लाल मेथीके सुगन्ध बड़ नीक अबै छै सलाद सबमे चाहे सब्जी सबमे। जरलाके बादमे नहि नीक स्वाद अबै छै मेथीके। आँच बुझा कऽ हम एहिमे मिरचाइ देने छी। मिरचाइयो कोनो पकेबाक जरूरत नहि छै, कनिके गरमे तेलमे लाल मिरचाइ से दऽ देलहुँ, हल्दी पाउडर से दऽ देलहुँ, छोट चम्मचसँ हाफ चम्मच लाल मिर्च पाउडर रङ्गके लेल, आ हल्दी देलहुँ हँ। बस एकरा ठण्डा होइ लए दै छियै, ताबे तक सलादमे तिल आ नेबो आ नून मिला लै छी। आधा कप तिल भूजि कऽ जे लेने छलहुँ से मिला देलहुँ हँ। 1 चम्मच नून अछि। नून स्वाद हिसाबसँ कम बेसी अपन लऽ सकै छी। नून मिरचाइ अपन हिसाबसँ अहाँ लऽ सकै छी। पहिले खूब नीकसँ सलादके मिला लेबाक छै, जाहिसँ कि नून आ तिल जे छै से सबमे बढ़िआँसँ मिल जाय। तऽ खूब बढ़िआँसँ एकरा पहिले मिला लै छी। इम्हर फोरनो ठण्डा भऽ गेल, ई फोरनके सलादमे दऽ देबाक छै। मिरचाइके फोरन दऽ देलहुँ एहिमे। आब एकरा मिला लै छी। मिलेलाके साथमे नेबोके रस से दऽ दै छियै। एकरा मिला लै छियै। आवश्यकता हिसाबसँ आधा कप पानि सेहो दऽ सकै छियै, जाहिसँ ई लदबद भऽ जायत। बनि कऽ तैयार भऽ गेल। आवश्यकता हिसाबसँ